गानी वाला हम कहै छलियै दालि में कुछ काला है से तो पकड़ाइए गेल। कथी काला है? कोन कुकरम करै छै पुतहुआ होता ओकरा तो मुंह में मुंह मिलवा जाइ छै। क्या माय के कोई फुट्टा कहीं के की भेल? हम आबै छी घुमि के। ए, रुको ना। आबै छी भाई के। आगे कथी? सरुआ काट देबौ हम। कतऽ जाइ छै? आबै छी कथी कथी बुढ़ होला तऽ केना जाइ दै छियै? कह दे आगे जेना हमर जलमन रहै तेना करे धिया पुता छियै। ए, मुंह सम्हारि के बात करू, बुझलियै ने? तऽ हुराठि देब। 4-5 दिन से देखै छी ये उड़ मारे छी, उड़ मारे छी, की बात है? कथू बात है? कोन बात गे? कोन बात? कथी के शंका कर छी? शंका कुछो के कर छै। तो घर में बैठ कनी काम है। भौगी जकाँ घर में बैठल रहू खाली काम आबै छी। बड़का मर्दाबा छै, बड़का मर्दाबा। मोछ तऽ भागू सम्हरे नहि हो, मुँह में तते झबरि गेल हो आ कहै छै तो हमरा रुक देखा दै छौ तोरा की करैया नहि करैया। हमरा तऽ शंका लगैया मर्दाबा पर गई। देखै छै एक हफ्ता सही हमरा लग में बतियाय में एकरा बजर गिरी पता लगबै छी। कतौ जाइत रहल तऽ घर में खाली हर हर खट खट करिते रहल जमीन तमीन। अगला काका। हाँ। बड़े मटक मटक चलै छौ, झाड़ा लगल छौ की? ए छोरी, मुंह में उड़ाइट देबो, बुझला ने? एक तऽ अपने टेंशन घर से बढ़ि गेल आ तू कहै छी झाड़ा लागि गेलै। कतौ जेबो ने करियै पुलै लए। तऽ अपने मटक मटक के चलै छ तऽ गे जे जेहने चल छी सब दिन से तेनाहिते ने चलियै। ओहो में कोन गाथी है कंप्लेन? नहीं नहीं, तोर चाले बदल गेल छौ यार। चुप! अपना देखै नहि छ केहन छ। तना अपना बड़ चिकन। कनिया। हाँ। कथी करै छ? कहली कनी चाउर के रोटी आ टमाटर के चटनी बना दै छी। अरे बाप रे बाप। हे भाई। हाँ बनाबो ने, खा लेबै की जे भाता। हमरा सबके नहिरा में काका इहे बनबै छलियै, बुझलियै? नाश्ता में सब दिन इएह। हाँ तो अपना घर के बना के खाई तो तबियतो स्वस्थ रहे। मैदा के ला खाएब, चाउरे के अपन पिसा लेब मिल में आ चाउरे के आटा के सब्जी पूरी आ कथी कहे रोटी सब खाइ छलियै। आइ काल्हि के जमाना चेंज हो गेलै। हाँ। फैसिलिटी में फैसिलिटी कम तो न खेते तऽ बाहरे के खेते, घर में बना के नहीं खेते। हम सब तो चाउरो के पूरी के कथी कहे छोला भटौरा बना लै छी। हाँ, बुझलियै काका? बढ़िया बात बन। आई हो काका, तू चूल्ही ला कतऽ आयल छौ घुसिया के? जेबे ओनी मा बैसबा तो। है, ओना बसते अपना सब खसा नहीं तो मरद मार खाई के तो बाहर जाके बैसती ने। काका बहुरिया ले बैठ चूल्ही ला। आज के बैठल कहीं तोर घर खिया गेल। हां, काकी के जाके कहबो तब बुझ। नहीं करो ओने कहे। कह दैया या। या यहाँ कथी करै छियै? नहीं कथु, कनी गप करै छै। बड़ गप पीछे जाओ, निकलो या। ए भाई, तू हमरा पछाड़ी कैला लागल छी? यहाँ के पछाड़ी ने हम एलियै तऽ कनिया से बतिया ले जा। ए, ठीक है। जा या घूम ले मौगी के चाय। कहली कनी खा के भेज। हाँ नहीं, ओकरा पढ़ का एतनी टा के है बानर जकाँ रह, दिन रात का कुत्ता जकाँ बैठल रह। कोई कुछो दऽ दै ओकरा पछा पछा पागल भऽ जाइ। से नहीं है, है कि बड़ शुद्ध है काका। बड़ चिकन सीम अपना गाछ के छ? हाँ, अपने गाछ के। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। हाँ। बैसे ना खा के जाए। दूर जो, कथी खाए? आगे काकी, तू काका के कथू कहि नै छी? जे कथी कहै छै? जखने अब राइतो में कोनो बात कहबै कि एके टांगे नाचऽ लगै है, चौकी पर से कूदि ने जाय तकर डर है। नहीं कहै छी। से कूदि नहीं, जेतै तऽ नहीं, मुँह नहीं। कान उड़ि जेतै। काका बड़ चिकन है लेकिन बात। झमके। हाँ? कनी साइकिल दही ना, लाना अबै छी चौक पर से। नहीं हम देवा साइकिल, दीदी सामान है जा। लाना। हमने दे कहला दीदी के बोलवा ना, वो ओकरा से- कहाँ तोर दीदी? घर में आ। हला कर। दीदी आज अभी ना साइकिल घर में हो मंगा क्या? लो। या यही अभी कथी भेलै? गे साइकिल दही ना कनी। कैला? चौक पर से अबै छी कनी। तो नहीं, हम नहीं दै छियौ साइकिल ताइकिल। हे लाना। तोरा बहुते कथी होतौ? छोटकी मा साइकिल नहीं देखছি, सीट नहीं हटा है। हमरा टा साइकिल देखाई ना। लाना तुरंते चलि आ। कहि हलियौ नहीं नहीं देबू त। अच्छा ठीक है, हमरा से नहीं काम लगता, वही है हमरा घर एते के बाद नहीं देखबै। हमरा के झोली उड़िया गेल, तोरा से काम लगी हो। अपन साइकिल तो ककरो नहीं। केकरो नहीं दे है। हां नहीं दे, लड़ा देता। हां। माय के कहै छी कमा दिया ला त नहीं कमेतै। घरो में हम ही करू आ बाहरो में हम ही कनिया। करू। हाँ। कथी करै छ? ई मटर कमाबै छी, देखै छियै। लाब ने, हम कमा दै छियै। नहीं नहीं, छोड़ दियौ, हम अपने कऽ लेब। नहीं नहीं, थाकि गेल हबा ताहि दुआरे कहै छियै लाब, हमही कमा दै छियै। थाकि तऽ गेली, ओतऽ से एतऽ तक हम ला, कमेलियै। कहै छी तऽ लियौ। नहीं, हाथ बल- देखी हाथ में है, देखै छी केना भऽ जाइ। बाप रे बाप, कते बढ़िया कोमल हाथ है। ओहि लके जे एना करै छ तऽ ओना में ठेला पड़ि जेतै हाथ में। माय नहीं बुझै है की? हे बुढ़िया तोर नहीं बुझतऽ। कहै छी माय जाओ तऽ घरो कहे कनिया तूहे कर, आ बाड़ियो में तूहे कर, खेतो में तूहे कर। तोहर तऽ बुढ़िया एक नंबर के नंगटीनी है। कहि दैया गए दालि में जरूर कुछ कहला है। हठो घड़ी कनिया से अरे कथी बतियाइत रहैये। देखी तऽ ओकर काम करना में बज्जर गिरल है। रुक, हमहूँ ने पता लगा अखन तोरा थुरली तऽ फेर हमर नाम। आइ काल्हि ठंडी के माहौल भऽ गेलै काका। हाँ देखो तो हवा बहै है, हवा काल्हि धोनी लगती। हाँ, काल्हि भोरे भोरे बाप रे, हमरा तऽ कपड़ो नहि सुखल है, हमरा तऽ कुछो नहि फुराय कथी तो रौद में दे के चाहिए सुखैला। रौद कहाँ एलै से काका? कनके देर एलै झपकी आ नहि मजाक नहि खेलै है, तेना रौदो खेलै छै। आइ कते मोन भसियाल भसियाल लगे, कुछो नहीं कर के मन कर नहीं झुमकी। हाँ हमरो एहने बुझाइ। तेना केना मन है कतौ घूमऽ चलि जइबे। कनिया है। हाँ है बुढ़वा के देखल हगा। आइ आइ घुस कऽ। हाँ। आइ काकी। हाँ। आइ काका के एको रति नहि समझाबै छियै। की कहै छा समझेबे करबै, कथी भेलै से? जमाइ गे केना कनिया बहुरिया ले रही सटि के बैठल, ये हर साल रे फूलो ल बैठल अहाँके बुढ़वा। ओतै देखल हगा जाय। हाँ ओतै एहि लए अहाँ गेल ग। अच्छा ठीक, एकरा बना कऽ जौरी जकाँ नहि बाँटि देली तऽ फेर हमर नाम ने कलकतिया वाली। आइ के काकी बुझलिए कभी तो काल चल जाए है, ओकरा देखो छो हरदम खाली ओकरे ले बैठल। हाँ ओकरे दूरा पर रहै छै। कहै छै पागल है हमरा तऽ पागल। बुझाइ है केना तेना दालि में कुछ काला है। हाँ हमरो वेहे काला बुझाइए। वो काला के पकड़ के नीक से हिलोर कने हटैली ओकरा दिमाग से तऽ फेर हमर नाम। मगर बूढ़ो में ओना करियो नहीं, कतौ ठीक में बात बजिया नहीं अखनी हुई। देखा बेटी जमाई वाला आदमी भेल, बेटा पुतोह वाला आदमी भेल, ओकरा अपना सोचा चाही ना। हैं हम ही छी ओहन मौगी सही कछी। बुढ़वा ओकरा जाने देती कुछ। परेशानी एकटा कपार में हमरा भ गेल है, ने छोड़ल जाइए ने भागल। काकी, उ जे फूलो भौजी लग खाली काका केला रहे बैठल गए। के कहै छै हम कुछ नहीं जानै छियो बेटा। चूल्ही ओकरा हो जना बुझाइ हो गए। हमहूँ जानै छियै चूल्ही ओकरा है, ओकरा जा कऽ थुरि देबै तब पता चलतै। एगो बात कहियौ, दालि में हमरा बुझाइ कुछ काला है। से तऽ हमरो बुझाइए दालि में कुछ काला है, लेकिन काला पकड़ कऽ देखबै तब ने बुझबै। अच्छा ठीक है ले हम। हाँ जो निकाल। बाप रे माथा सनकि गेल हमरा, पूरा गौआ लोक जानै है जे बुढ़वा जाकऽ फूलो लए बतियाइ है, फूलो से की रिलेशन। कपर जरू के अपना दिन ला ने सोची। आइ गे काकी, तू काका के कनको समझा के नहीं राखै छै? आइ कथी भेलौ? भरि दिन के रहो के हमरे घरे। ग तोरा घरे रह तो तोर भौजाई के ले भगावा चाहिए, नहीं ओना भगतै तऽ रास के भगैतै ना। कहैत रहै छै कनको हम सब बात उत करब तब बीचे में आबि के घुसिया जाइत रही। कि जान गेलै कोन ढंग के मौगिया हवा मौग चुतरा भऽ गेलै से ने जान। तो चिंता नहीं कर, हम ओकरा तह लगबै छी बुझलाही। तो जो हे के सुन त कहै छियौ काका के समझा के राखि ले, नहीं त हम भैया ला फोन क के तब बुझी। हाँ गे जो ना निकल ना, समझा दै छियै। हाँ, से जब है। हकवनी अइलू फेर आई नहीं हमरा घरे त बुझ जाई। बात बजैया तोरा भैया के कहबी त भौजाइयो त तेहने दू नंबरी हौ जब बसटिया के बुढ़वा के बैठेने रही। ई बुढ़वा हमरा कतौ के ने छोड़ला, कतौ के ने छोड़ला। भोरे भोरे एगो बाँटि लेतै आ यो मोट के मोछ में तेल लगौतै आ निकलतै। एकरा मोछ के जमे तेल ने गाड़ि लेली तऽ फेर हम कलकतिया वाली नहि हमरा चिन्हलक काका। बड पछिया भए हाँ। के मागे कथी वाला कथी पड़ि गेलै देखी न काका। ओ देखी त आ मागे ताका ना। बहुत बड़ दुखाय। अहाँ कथी देखाइ? मागे गानी वाला हम कहै छलियै दालि में कुछ काला है, से तो पकड़ाइए गेल। कथी काला है? कोन कुकरम करै छै पुतहुआ होतौ, ओकरा तऽ मुँह में मुँह मिलबऽ जाइ छै। क्या मागे कोइ फुट्टा कहीं के काकी भोरे भोरे उठैया एक पौआ के तेल मोछ ने लेपरैया आ तब निकलैया, तो ओकरे से मिल जाइ छै। तो ने बाजि सकै छै। चढ़वा गानी लेबर सट के कहीं के या पर साइ विदेश पठा देने छै, हमरा साइकिल लऽ कऽ बतियाइ छै। चुप चुप मुँह में सुनला पहिले पहिले सुनियौ, हम सुनियौ रे गानी वाला। तो एक पौआ के तेल नाश कऽ के तो एकरा लग कथी करय अबै छै? तोरा तऽ गलत फहमी भेल छौ। गलत फैमिली हमरा नहि भेल, गलत फैमिली तोरा भेल हौ। गलत फहमी फैमिली नै। सरधुआ टांग देबा हम, चुप चुप काट देबौ हम तोरा। तो चुप तो नहि बाज, तो नहि बेसी बाज। बाला के खा जो, खा जो। अहाँ सब बात नहि बुझै छियै, अपने मने बजैत रहै छियै। है कोन बात नहि बुझै छै? चोर बाजे जोर से। हैं कथी भेलै? हम अहाँ सब नहि बुझै छी बात। सब में काला है ओना नहीं हो दुनू मिला वाला नहीं तो बुढ़वा मोछ में तेल कैला लगौतै आ तब दौड़ दौड़ के कैला बतिया वाला अयतै। हमरा बाजो दे पहिले। कथी? ओहन कुछो नहीं है काकी। देखियो हम बियाह के के अतऽ अइली, अहाँ काकी छी, ई काका है, अतऽ के रिलेशन, लेकिन हमर नैरा के रिलेशन से ई हमर फूफा है। आँय? बुझलियै? रे कोन चोर नुकवा सरद हुआ तो फिर बियाह क के फूफा फूफी बना लेले रे। तू हमर बात चली जाए। वो आब के बाद उल्टा ले तू पीछा लगली है सार में। तू पहले बात सुने के चाहे तोरा। रे सर के बेटा तो पहले तो कहते ना जे फूफा केना भेलौ से, केना गांव के रिलेशन से फूफा लगबैया। आय रे सार सुनता अब ते माता केना मारलक। आय मार गए के पहले देखे के चाही। गानी वाला केना हमरा तरफ से तो नहीं है कोनो एरिया मेरिया नहिरा दिसन सा है। ए भगवान, हमर हमर फूफा जे है ना, हाँ, ओकरे ई दोष है। हां दोष फूफा भेलै, ताहि दुआरे हम ओते नहि लाज धाक मानै छी, कैला कि पहिले से हम चिन्हते आयल छी, ताहि दुआरे अहाँ सब तऽ बचि गेलै। हम कहै छियै गाँव नहि एलै अहाँ काका मानै छै तऽ ओकरो तऽ बुझऽ चाही जे पुत बेटी पुतोहु है। दौड़ दौड़ कऽ घर में अबै हमरा यमसा केहन केहन बात कहलक। आँय ई सब तऽ हेबे हलो हमर सखी सब। हाँ, चुगली सब। अहाँ मेला लगाउ ने अंगना में सब दिन। आइ चुप, अहाँ बेसी बुझै छियै? आइ ओकर बात जे है से जे जना हम कहै छी जे रिलेशन हो वो नहिरा जेतै तब यहाँ वो रिलेशन राखब। अखनी बेटी पुतोहु है, माफी कहियो। देखलियै यहाँ सब कहै छलियै जे गाँव नहि देखै छै एना करतै ओना कर, देखलियै कोन रिलेशन है? आँय? ई सब तऽ एक नंबर के चुगली सब। नहि जानै छी तऽ केना बजै छियै? एकटा मे एकटा केला के लगबै छियै। सुनो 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 कनिया, इज्जत के साथ कहै छी, हमरा 10 गोरा कहलक हमरा बुझायल दाल में जरूर किछु काला है। ओहि के बाद हम पता लगबैत लगबैत भरि गौआ सेहे कहै है, ताहि दुआरे एलियै। आब बुझि गेलियै कोनो चीज नहि हो। जुबान रहती तऽ एकटा बात होइया काकी, बुढ़ारी में जाइ छी चल शंका ना, करे चल ला ना। घर वाला के। गे गे तोर तऽ मुँह कारी आ मोनो कारी आ ई ई ई मुँह गियाबे, एकरो हमर के मुँह गियाबे, हमर के बात उमर करैत रही। ऐसा नहीं आब देबी आब। हाँ, कल नहीं आबे देबै,